संग प्रोग्राम के एंड करल जाय। तो हेलो my dear friend, कैसे हैं आप लोग। आज के अंदर एक्साइटिंग वीडियो में आप सबका बहुत बहुत स्वागत करता हूं। हमरे नाम है सतपाल साहू और आप नहीं जानते होंगे। बिल्कुल बिल्कुल जानते हैं कि हर बदर परिचित हुए हैं आप। तो यार ये तो छल हिंदी में और अपन मिथिलांचल के छे तो कुछ नया एंड यूनिक तो हेबाक छै ना। तो हेलो नमस्कार प्रणाम, स्वागत करै छी एक बार फिर और एक नया इंटरेस्टिंग वीडियो के साथ। तो दोस्तों हम अहाँ सबके बता दू ये वाला जे वीडियो छे वो स्पेशली एक ब्लॉग छे। जे हम तऽ कोनो एहन कलाकार नहि छी, हम ट्रैक कटै छी। बजरंगी जी, हम तऽ ई कहब अहाँ कलाकार नहि छी, लेकिन कलाकार तऽ बड़का छी अहाँ, जे ट्रैक काटि कऽ दै छियै आ हम सब गबै छियै। की? कियाकि शुरुआत तऽ हुनके से न होइ छै। अहीं से होइ छै। जब अहाँ ट्रैक नहि काटबै तहन अहाँ सब गीत केना गबबै? केना गेबै हम सब? अहाँ हमरा ट्रैक दै छी तहन हम सब गीत गबै छी। आ तकर बाद राहुल भाईजी की कहै छथिन तऽ श्री ज्योति चैनल पर छोड़ै छथिन आ सम्पूर्ण मिथिलावासी हुनका सुनै छै। सुनै छै। तऽ हम चाहब अपने सब एकटा गीत गबने छै, शायद मिक्स में गीत गबने छै। जी जी। डुएट कऽ के। जी। कि तीन गो आदमी के साथ गबने तीन छियै? गो आदमी साथ नरेशो बिहारी गने छथि। मतलब ओहिमे तीन गो अंतरा छै। अच्छा अच्छा। हालांकि ओ गीत हम ही राइट केने छियै। पारंपरिक गीत छै ओ। अच्छा अच्छा। ट्रैके पर मे छै। अच्छा, तऽ हम चाहब किछु भऽ जाय। भऽ जाय, अहाँ कहबै तऽ किया नहि हेतै यौ सतपाल भैया, अहाँ जे कहबै तऽ नहि हेतै, केना हेतै? जय हो। तऽ शुरू कयल जाय। नहि जबो गाम छोड़ के, और आगू की छै से आगू के? जबो नहीं परदेस, ओहो हो, अपना घर में भूखले रहबै, ककरो ने तकबहे ककरो ने सुनाबहे, ओहो, अब जे मिथिला देश, आहा, न जबो गाम छोड़ के जबो नहीं परदेस। नहीं जेबै परदेस? नहीं जबो गाम छोड़ के। अच्छा, आ नहीं नहीं जबो जेबै परदेस, अपना घर में भूखले रहबो। अच्छा। सुंदर मिथिला देश। तऽ फेर काम काज केना करबै यौ? आ मिथिला में छै ने विकास से बहुत, हम अहाँ छियै तऽ मिथिला में कहाँ कुछो छै, कोई इंडस्ट्री फैक्ट्री नहीं छै यहाँ पे। अरे इंडस्ट्री फैक्ट्री लगबऽ नहि दै छै, लेकिन हमसब शुरू के लिए लगेने बहुत काज छै श्रीज्योति में, कहियो कलाकार सबके अबै ले आओ, अहाँ सबके निमंत्रण आओ, अछि। निमंत्रण अछि अहाँके श्रीज्योति के तरफ से। जी। बहुत रास धारक बाइक बनैत रहै छै, फिल्म बनै छै, वीडियो ऑडियो, और जे हुनर अछि अहाँके पास, अहाँ एक बेर आजमाबऽ के लेल जरूर आउ एतऽ। और एतऽ आयब तहने पूरा डिटेल पता चलत अहाँके एहि कि setup हकीकत पर की है, की छै। जी जी। और हम अहाँके किछु कहि देब तऽ सेहो ठीक गप नहि। तो दोस्तों अहाँ सबके हम बता दूं, ई स्टूडियो के अंदर में सबसे पहले अहाँके भऽ गेल ये वाला एक सिस्टम, और यहाँ पे जे देख रहल छी एक साउंड सिस्टम लागल छै, और यहाँ पर अहाँके मिल जायत एक माइक मिल जायत, और यहाँ पर मिक्सिंग करे के लिए स्पेशली बिहार में जे छै ने अहाँके बड़ा बड़ा जे सिंगर सब गाबै छै वो सब स्पेशली जे छै मिक्सर के थ्रू काम करे छै, आ तहन जाके बढ़िया आवाज बनै छै एहिके थ्रू। और यहाँ पे स्टूडियो के अंदर में भऽ गेल ये अहाँके भगवान जी के मूर्ति भऽ गेल। यहाँ पर देखियौ एकटा लाइट लागल अहाँके मिल जायत, एक दोसर लाइट मिल जायत, यहाँ पर एक फैन मिल जायत, और यहाँ पे एकटा और जे छै यहाँ के साउंड सिस्टम लागल छै। और चलू स्टूडियो के अंदर में अहाँ सबके हम देखाबै छी वहाँ पे की सब चीज छै। तो स्टूडियो के अंदर में देखियौ भाई, ई जे छै अहाँ के हारमोनियम छै, हारमोनियम छै, ठीक छै। और एकर बनावट के बात करल जाय तऽ बहुत ही गजब के छै भाई। और यहाँ पे एकटा अहाँ के ऊपर में लाइट मिल जायत। यहाँ पे देखियौ एहि टाइप से जे छै स्टूडियो के बनायल गेल छै, और ये वाला चीज बहुत बढ़िया लगे छै। कनी एहि साइड से जाके देखाबै छी अहाँ सबके। ये वाला जे स्पेशली अहाँ सब जे देख रहल छियै वो छै अहाँ के कान में जे लगा के जे बैकग्राउंड में जे म्यूजिक बजैत रहै छै तहाँ पर सॉन्ग रिकॉर्ड होइ छै। आ बाकी ये वाला जे अहाँ सब देख रहल छियै वो छै एक माइक छै, बहुत ही जबरदस्त क्वालिटी के माइक छै मेरे भाई। अहाँ के मिथिलांचल में बहुत सारे स्टूडियो में अहाँ के देखे मिलबो नहि करत। और यहाँ पे देखियौ जे प्लग वगैरह छै ओ घुसायल छै, और ये वाला तऽ बड़ी जबरदस्त लागे छै यार। तऽ दोस्तों अहाँ सबके हम बता दू अभी जे अहाँ सबके मिलाबै वाला छै वो छै तऽ बजरंगी भाई। तऽ सबसे पहले अहाँके मोस्ट welcome करै छी सतपाल साहु के यूट्यूब चैनल पर। धन्यवाद सतपाल भैया अहाँके। जी जी। जे आइ हमरा अहाँ चैनल पर अबै के मौका मिलल। जी जी। एक्चुअली हमर काम अछि, हम अखन श्री ज्योति फिल्म्स एंड म्यूजिक में जी जी हम ट्रैक काटि के दै छियनि सिंगर अच्छा, अच्छा। सबके जे गबै छथिन। और हाल फिलहाल में एगो हमहूँ अपनो गीत गेलहुँ अच्छा शौक अच्छा से। जी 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 गबै तऽ छलहुँ नहि आ नहि कोनो कलाकार छी अच्छा लेकिन गबै के शौक छल। तऽ हम तऽ चाहब कहलियै- कि एक लाइन कनि दर्शक के भऽ जाय। किया नहि हेतै? जी। अरे अपने आदेश करबै तऽ हेबे करतै ना। जी, तऽ अर्ज कयल जाय। जाई छत जोगे मैया तू नहीं भुला जई है, जाई छत जोगे मैया तू नहीं भुला जई है, अपन बेटा के अचरी तर में तू छुपा जई है। या हमर मुखड़ा छली गीत का। और अहाँ सबसे नम्र निवेदन करब जी जी कि श्री ज्योति फिल्म्स एंड म्यूजिक जे चैनल चलि रहल छै, दू दू गो चैनल छै। अच्छा अच्छा। अहाँ सब दुनू चैनल पर जाओ, कॉमेडी एल्बम वीडियो छोट छोट फिल्म के जे छै कास्टिंग सेहो छै अपलोड। हाँ। अहाँ सब देखू, एहि चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू, कमेंट करू। जी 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 जी। और साथ में शेयर भी करू। जी, जी, जे जी, जी। एक दोसर हमरा अहाँ के मिथिला में जे लिंक बनल छै, जी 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 जे जी मिथिला के आदमी जनै छै जी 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 जे जी हमर मैथिली धरोहर छी, हाँ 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 तऽ एक दोसर आदमी सुने। जी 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 शेयर जी कला से हमरा अहाँ के ई हेतै कि जे श्री ज्योति फिल्म्स एंड म्यूजिक में जते भी गाना काज होइ छै, अपलोड ओ लोग के काज पता होइ छै, चलतै। ओ पता चलतै लोग के। जी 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 हम जी इएह कहबनि और की कहबनि। जी, बहुत बहुत धन्यवाद बजरंगी भाईजान। धन्यवाद भैया सतपाल। तो यार ये वीडियो बस अते तक, और अगर ये वीडियो आपको पसंद आयल तो ये वीडियो को लाइक शेयर एंड सब्सक्राइब करके जाम। तो दोस्तों हम फिर मिले एक नया एंड एक्साइटिंग वीडियो के साथ, तब तक के लिए गुड बाय एंड फिर मिले अगला वीडियो में मेरे भाई।